नहि कोनो बात। अहाँ जे सर झुकि गेलियै ने, हमर मोन पूरा बाग बाग भऽ गेल। हम कुमार नहि जानी हमरा ई की भऽ गेलै। कते गोटे कुमार छियै, एक बेर दुनू हाथ उठा दियौ तऽ अपना अपना भौजी के नाम पर। आहा बहिन सँ हमरा लफ भऽ गेलै, आहा बहिन सँ हमरा लफ भऽ गेलै। ये छोटकी भौजी लगू जोगार, आब नहि रहबै हम कुमार। नहि जानी हमरा ई की भऽ गेलै। गमछा बनि कऽ मुँह के घुमेला से नहि हैत, ताली बजेला से हैत। हमरा मतलब, हमरा आबै के मतलब भेलै जे ताली करकरा के बजबाक छै। ए माधव भैया। हाँ भैया। मतलब छोटकी भौजी के जोगाड़ लगबै लेल कहलियन है। हाँ। कि हाँ। बजाल जाय? बजा लियौ ने, तऽ एहिमे कोन तकलीफक बात छै? नहीं, हम सब रंजना सिंह जी के बजा लियौ। बजा लियौ। हुनके बजेबै, नहि दोसर किनका बजेबै। लेकिन एकटा बात कहू जे कुमार के के छी से पहिले हाथ उठाओ। ए एक एक पुड़िया सिन्दूर आनि कऽ हमरे माथ में धो दियौ। लगल छै जे उठा देलियै। लिअ, चाहू जे रंजना जी मंच पर आबै और डुएट गीत नाद भऽ जाय, ओहिके बाद साक्षी मिश्रा जी तैयार रहबै। लिअ। एखन रुकि जाउ तऽ हमरा खाली टाइम कहि दिअ जे कते काल मे मंच छोड़ै के छै। अखन तऽ 11 बजलैया। दिअ हुनका। हम असगरे गाबै छलियै, सब आब बड़का बड़का कलाकार सब छथिन दिल्ली बम्बई, हमरा डरो होइत रहैया बजबै, लेकिन अहाँ आबि गेलहुँ। एक बेर रंजना जी के लेल जोरदार ताली बजा दियौ। भाउजी। की यौ? अहाँके पार्टी सब पाछू मे बैसल छै आ भले अहाँ देख के आयले हेबै, तऽ कनि हम देखिए ककरा पार्टी में बढ़िया जकाँ खेला लिअ, तहन अपना सब ककरा। पहिले अहाँ अपन पार्टी के ताली बजा। हमर पार्टी के छोड़ू ने ताली, माथा खराब भऽ जायत, सहस्राम छी। आ ई सब हमर पार्टी में छै से? ई अहाँके पार्टी कतऽ से हेता? आ जे हेता से निर्दलीय के उम्मीदवार भऽ कोनो जायत। बात नहि छै, हम ताली बजा के देखा दिया। कियो नहि बजेता, कहियो। कनि अपने से एक बेर ताली बजा के कनि हिनका देखा दिया कि ताली नहीं बजते सब गोटा। कैमरा, कैमरा अहीं के छी? हाँ, अहीं के छी? बहुत आगू जाय। हिनका पार्टी में कहिया से भऽ गेलियै? आ जँ हिनका पार्टी में छियै तऽ सरकारो आब पासे कऽ देने छै, तऽ दुल्हा खोजिए ली। चारि आदमी बजेलै तऽ नहि कोनो बात। हमर की? हमर ताली देखबै? हाँ, जरूर देखबै। एम्हर तकियौ। काहे? माधव भैया, हिनका में जे ताली बजल छलै, किछु आदमी अहू में ताली बजल। ककरा में? अहाँ भैया। हम जे छै से पार्टी छुटिया दै छी। हाँ। ठीक छै, अहाँ जे छै से ई कैमरा से लऽ के जे खाली ये एहि के सामने जते पड़ै छै एम्हर से अहाँके पार्टी में, और एहि से जे एम्हर भेलियै हिनका पार्टी में नहि रहबै। माधव भैया, ई कहता भैया, हम सब किछु कऽ सकै छी, एहि पार्टी के बंटवारा नहि कऽ सकै छी। हिनके बदौलत तऽ हम माधव राय बनल छी। हे। हिनका छोड़िए किनका पकड़िए, ई सब बात छोड़ि दियौ, हुनका दियौ। हुनके देबऽ? हाँ। पार्टी नहि चेंज करबै? नहि, एकदम नहि। लिअ तऽ। ई नहि कऽ सकै छी। किया तऽ हमर अंदाज छै, हम एहिना चाहैत रही, जा धरि जीबी बस मैथिली लए गबैत रही, मैथिली लए गबैत रही। तऽ भौजी, ताली ककर बेसी बजलै? दुनू आदमी के। अच्छा, वाह बेटा, बहुत बढ़िया। हमरा में की भेलै, अहाँ में की भेलै? अहाँ में ताली बजलै, हमरा में की भेलै? अहाँ में तऽ हल्ला भेल अछि। बिल्कुल राइट भौजी, ई सब हल्ला केलखिन, लेकिन सरकार हल्ला वएह ने करै छै जकरा भगवान मुँह देने रहै छै। अच्छा, जा दियौ, जे भेलै से भेलै। भौजी आइ की यौ? कनिया कनिया की भौजी आइ? की? एगो बात कहू? कहू, कहू। भौजी आइ? की? भौजी आइ? की, कहू ने। ये भौजी आइ? बजबै तखन ने बुझब। भौजी आइ? खाली भौजी भौजी कर कुछ कहलहुँ कि बजबो जे करब। अहाँके बियाह तऽ भैया से भऽ गेलै, हाँ। हमरा पर दया नहि अबैया? अहाँके बियाह तऽ भैया से भऽ गेलै, हमरा पर दया नहि अबैया? दया? केहन दया? महिला भऽ कऽ दया ककरा कहै छै नहि बुझलियै? दया कहै छै जे अहाँ बजबै आबै तखन ने बुझू कथी की। हम की बुझबै, एना किया सन सन करै छी भौजी? भगवती मुँह एते सुंदर देने छै, बोल में किया ओल फेर देने छै? ई कहलखिन जे अहाँ सब हल्ला करै छियै तऽ हिनका हम किछु कहबै, अहाँ सब बीच में हल्ला देखा देबै जे सहस्राम के हल्ला केहन होइ छै। भाईजी आब तोरिया हटा लिअ। ये छोटकी भौजी बस एतबे जोर से लगबो जोगा आब नहि रहते हमर भाई सब कुमार, नहीं जानी हिनका सबके की भ गेलैये। की भऽ गेलै? एक बेर दुनू हाथ उठा दियौ सब गोटे। आबै बबै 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 बबै। आगो कुछो बजबो कर बेटी, माय के बजो तऽ फेर सुनाइ पड़त की? किछु बुझै छै की कहै छथिन से? एक बेर दुनू हाथ उठा दियौ तऽ सब गोटे। भौजी, अहाँ बहिन सँ हिनका लभ भऽ गेलै, अहाँ बहिन सँ हमरा लभ भऽ गेलै। ये छोटकी भौजी लगू जोगा आब नहि रहबै हम कुमार, नहि जानी हमरा ई की भऽ गेलै। भौजी के कहै छियै भैया, अहाँ बहिन सँ हमरा लभ भऽ गेलै, अहाँ बहिन सँ हमरा लभ भऽ गेलै। और हिनका हम कहै कहलखिन तऽ अहाँ बहिनसँ हमरा लव भऽ गेल। मनुखे सँ नहि होइ छै ये भौजी। से तऽ बुझल नहि छै हमरा। तैयार छी बिल्कुल सब गोटा? बिल्कुल तैयार छथिन ई सब। कह दिया? हाँ, कहियौ। यो छोटका बौआ। भौजिया। की? भौजिया। की? जे कहबै से कहबै, एक बेर फेर से कहियौ तऽ यौ पप्पू बौआ। अच्छा अच्छा बौआ। यो छोटका बौआ। ये बाबू के बाबू। बड़ छी बेकार। हम बेकार बुझाइ छी? ए नानी लागत अहाँके जवान, सौंसे गाम में ईश्वर भऽ गेलैया। और ताली बजा के सब गोटा। हमरा बहिन के बियाह भऽ गेलैया, हमरा बहिन के बियाह भऽ गेलैया। की भऽ गेल? कोन जमाना के जनाना छियै भौजी? हमरा तऽ लागैया सर ओहि जमाना के छथिन जाहि जमाना में मीना कुमारी या नरगिस फिल्म में हीरोइन होइ छलै। ओहि जमाना में कोनो छोटकी भौजी वाला गीत होइ छलै? ओहि जमाना में तऽ होइ छलै भौजी, नक केर नथिया तोहर गोल मोल छौ, नक केर नथिया तोहर गोल मोल छौ, लागे छौ सोना आखि रोल गोल छौ, नक केर नथिया तोहर गोल मोल छौ, लागे छौ सोना आखि रोल गोल छौ, नक केर नथिया। जे भेलै से भेलै, एक बेर फेर से हमरा से बियाह करा ने दियौ। दू बेर बियाह होइ छै, एके बेर। एक बेर दुनू हाथ उठा दियौ तऽ। कैमरा वाला भैया, हमहूँ उठा दियौ, हमरे छियै ताहि लए नहि कोनो बात। तब मिलल छलै ओ कमला के पार में, बड़ नीक लागे छलै सोलहो सिंगार में। जाबो हम बैस गेलियै एकात में, बहिन अहाँके सेहो छलै साथ में, जेना हम चाही से सब भऽ गेलै। एक बार गमछा वाला भैया, अहाँ ताली बजा दियौ। 80 चुटकी 90 ताल रगड़ के खैनी मुंह में डाल। एक बार ताली बजा के सब गोटे। अहाँ बहिन सँ हमरा लभ भऽ गेलै, अहाँ बहिन सँ हमरा लभ भऽ गेलै। कनि ताली बजा के भैया मस्ती में। क्या बात है, क्या बात है? ताली में नहीं जीतलिए तो गारि पढ़नाइ शुरू कऽ देलियै। हमारा तो बाबू सोना की कहलिए अहाँ छी। यो छुछुरा बौआ अहाँ पर छी उचक्का। उचक्का कहलखिन तऽ नहि कोनो बात चलते। आगू की कहलिए? मोछ काटा अहाँ लागै छी छक्का। एते तऽ प्रॉब्लम छै भौजी। की प्रॉब्लम? एतऽ प्रॉब्लम ई छै भौजी जे हमरा मोछ नहि छलै तैं ई गारि पढ़लियै। एम्हर आउ। के कछि? झूठ नहि बाजब, जे पूछै छी सही सही जवाब दे। बाबू, भगवान राम के मोछ देखने छलियै? भगवान कृष्ण के मोछ देखने छलियै? रावण आ कंस के छलै दुनू गला, तऽ हम कथी लए मोछ राखी? एक बेर ताली बजा दियौ सब गोटे। यो छुछुरा बौआ अहाँ पर छी सही जवाब दे बाबू। भगवान राम के मोछ देखने छलियै? भगवान कृष्ण के मोछ देखने छलियै? रावण आ कंस के छलै दुनू गला, तऽ हम कथी लए मोछ राखी? एक बेर ताली बजा दियौ सब गोटे। यो छुछुरा बौआ अहाँ पर छी मोछ गारि तारि नहि पढ़ू भौजी। ओतऽ ओते लोकके हम देखलियै तेँ हमरा देहमे ताकत आबि गेलै, तऽ हमर बापक दिन छलै अहाँके किछु कहितहुँ भौजी। देख लियौ आब की हालत भऽ गेल। हम ठेहुनिया मारै छी, अहाँके जीरो जीरो सुझाइए। जहियासँ जियोके मोबाइल एलै सब जीरो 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 जीरो। भौजी, त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु स सखा त्वमेव। हे भौजी, हमर बियाह जो तू करब तो तोरो आइ सहसरामे में बियाह करा देब। किछु कहबै? जरूर कहबै। कहियौ तो। कहिए? हाँ। संग देबै हमर सब गोटा? तुमेव गदहा चल फुआ, तुमेव तुमेव बेकू गदहा, तुमेव जो बेसी तो नमर नमर जे करवा तई सासाराम गाम में तोहर नाक रगड़ देबा। ई तऽ सासाराम नहि छियै ये भौजी, एहि गाम के नाम सहसराम सॉरी। छियै। सहसराम, सॉरी सॉरी। भौजी, हम कोनो गारि पढ़ने छलहुँ? नहीं। हम कोनो गारि पढ़ने छलियै सर? आ गारि के जो बात हेतै तऽ हमरो माँ हमरा गारि सिखा देने छै। त्वमेव डनिया जोगिनिया त्वमेव, त्वमेव राक्षसनी पिशाचनी त्वमेव। हे भौजी, हमर बियाह जो तू करबह तऽ अरबा चूड़ा गाय के दूध भोरे भोरे तोरे खुएब। ई तऽ गीत छलै सर, से हम भौजी बना लेलियै, लेकिन बात किछु आओर छै रंजना जी। जी। ओना एकटा बात बता दी हाँ। जे मिथिलांचल में ई हमरा बहुत बड़का सौभाग्य भेटल यऽ जे मिथिलांचल के एकोटा गायिका एहन नहि छथि जे हमरा माधव भैया छोड़ि कऽ माधव के नाम से पुकारै छथि। ई हमरा बहुत बड़का सौभाग्य भेटल यऽ। रिलेशन में हमसब भाय बहिन के तरह छी, लेकिन मंच पर कनि परफॉर्म करऽ पड़ै छै। रंजना जी के लेल एक बेर जोरदार ताली बजा दियौ सब गोटे। तऽ रंजना जी, कहलहुँ जे कने हंस कऽ कहू, कने कैस कऽ कहू, बता दियौ ने सबके बेकार करै छी। ताली बजा के सब गोटे। ये सजनी जो हमरा सब प्रेम करै छी, ये सजनी जो हमरा सब प्रेम करै छी। छी अहाँ।